हड्डी अहाँ जे नहेबै तऽ ई हड्डी गलि जेतै एकदम एहि गलि ठंडी जाय, एहि ठंडी में अहाँ मरि जाय बढ़िया हैत हमर कलेजा से संताप कनिया छोड़ हटत दिअ देखियौ, छोड़ दिअ हाथ चलू। जोड़ै छी बहुत मुश्किल से अहाँके हम पकड़लू या कोई छियै ये हालत ये खराब कनिया भऽ गेल। साहब ये कोई बचा लिअ नहीं ये ई जलल बाट जे बचबै लए एतै ने ओकरा हम आइ बढ़िया से गोरकाटि गोरकाटि के मारबै बुझलियै जल्दी चलू कनिया ये कनिया कथी आब कनिया, हमरा ये नहीं कनिया? बर्दाश्त होइया ये बर्दाश्त नहि होइया ने तऽ आओर एहि ठंडी मे अहाँके कहलियै। ठंडा पानि से नहायब गरम कहलियै से कनि ठंडे से गोइठा बुझलियै? करसी से कनि और हमरा घूर धुइया लगा देबै तऽ दू चारि साल के नहु हमे जी जायब आब लगैया हमे अगिला ठंडी देखम कि नहि देखम मैया अच्छा, कहैया, ठंडी मे नहबै से मरि जाइ छै बुढ़िया बुढ़ौरी जहिया जकरा औरदा पूरा होइ छै से मरि जाइ छै गाय माय गाय माय घर मे जे घुसै छै एकरा खाय लए दै लए ये कनिया से हमरा उल्टी पर उल्टी भऽ जाइया बाप रे एहन बुढ़िया कहियो ने देखलहुँ कनिया यऽ कहलहुँ की? एहि ठंडी मे नहि अगर नहबै अहाँ खाय ला दै छियै महकै छी ने हाँ। तऽ ठेंगा में नक्सी बना लिअ हाँ। आ तब हमरा टाइम कऽ आ खाय ला कनि बढ़ा देबै कम से अच्छा। कम ठंडी में तऽ एहि हमर देहमे जान जे बचि चमोकन फड़ि गेल यऽ उचरिंग फड़ि गेल यऽ से से के कनिया, साफ करतै वैसे जान छै तऽ जान छै केना आब नहि हैत हमरा बुते बाप रे बाप। नहि हमरा बुते नहि हैत हम उठबै हाथ कि नहि जोड़ै छी। उठबै? हाथ जोड़ै छी अखनी हम आब नहि गाँव के धिया पुता के बजा के आ कहब ओहि पोखरि में से पानि लाबि के एहिठिना लगड़ लगड़ के नहायब हम सुनू ने बुझलियै? अहाँ काका अहीं के खातिर जे छै से हमर बुढ़बा बे पंजाब ओगरने छै जे गर्मी में आबै छै ठंडी में नहि आबै छै बुढ़बा बुढ़िया तैने पड़ लागलै हे भगवान एहि घर में हमरा केना करके बियाह कर देलियै एहन हम अंधश्रद्धा में नहि देखलहुँ यऽ घर में ये कनिया ये कनिया नहबै धोबै छै तऽ भवन छै घर में अहाँ ई ठंडी के कारण नहि नहबै छियै कनिया। की हेतै एक जरा ठंडे ने लागतै तकर बाद देखियौ ठंडी में जते नहि नहेबै तते ठंडी लागत कनिया समझलियै अहाँके हम सोहदरी साउस छी ए। अहाँ माया करू अरे। अहाँके हम कहियो जे छै से पुतोहु नहि मानलो बेटी समान मानलो अच्छा। अहाँ जे छै से अहाँ अपना सोहदर माय समझू नून तेल लगेबै ने, हमर अरे, माइयो रहतियै ने अहाँके भैया, जगह भैया, पर, कल्ला तैयो उठा अहाँके ये कनिया, खींच खींच कऽ हम नहाती। ये कनिया ये आब आवाजो ने हमरा लगैया कल्ला उठा हाँ, तऽ मरि जेबै ने तऽ नहा कऽ अहाँके मारब भैया कनिया, बुझलियै ये कनिया कनिया, हे कनि घूरा लगा दियौ कनि हमरा हाथ सेक लै छी हाँ। आ तकर बाद लऽ नहि जाउ। नहि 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 हाँ। अहाँके नहायब ओकर बाद कनि भैंस आगि जकाँ लगा- लगड़ कऽ कनि आगि लगा दिअ कनिया ओकर बाद अहाँके घूरा लगा देब उठू बाप रे। जल्दी चलू केहन कसैनी पुतल छै कनिया ओ दादा कोइ नहि दिन छै करूबा सब गाम के ओ। धिया पुता कनिया आबू तऽ हमरा पानि भरि भरि के लाबि कऽ दियौ तऽ ई बुढ़िया के नीक से नहाबै छियै ओ दाता दिन हैं? सबके हे बताउ पुतौ धिया दिह पुता छै। लेकिन हमरा सनक पुतौ नहि दिह हम्म। मारी हम जइयो कहियो ने हाथ उठेलु ये महीना जकाँ खोता लगेने रहै छियै आ चिल्लर जे फड़ेने छियै घर में आ सैटा घर के पानि दए दए के धोबै कनिया, लागैया कनिया, उल्टी आब भऽ नहि हमरा जेतै हे हे पैर पकड़ै छी हमरा नहि नहाउ हमर पूरा हड्डी हड्डी थरथराइ हड्डी हड्डी आइ हड्डी गला गला के ने हाँ बाप रे कोई एकटा जे हमर दीदी जे छै गेलै आनै लए अखन धरि एलै कि नहि लए कऽ किया नहि गेलियै अखन धरि देखबो ने करै छियै बाप रे एहन ककरो साउस होइ छै यै केहन घरमे बियाह भए गेल हमरा सरलहा पचरा घरमे बुढ़िया कहियो नहाय नहि छै बाबू गो अलगेसँ दुर्गन्ध दैत रहै छै मन रहै छै उल्टी कए दी आ की करबै खाय लए दिए पड़ै छै पिए लए दिए पड़ै छै लगमे जाइए पड़ै छै एक दिना नहि जेबै तऽ लोक कहतै कि बात सासके करबे नहि करै छै बाप रे एलियै गई में बुढ़िया ए कनिया ये ये कनि घूरा लगा दिया ए बाप गो गन्धा नहीं नहीं छोड़ो छोड़ू बाप रे ये कनिया ये केने में सलाई लगा दियो दीदी अहाँके देहमे सलाह लगा देब दीदी ना, हमरा देह में लगा देबै से हम चलब देह में लगा के हम एहिठिना सोहा कर देब एते ठंडी ककरो कोनो बुढ़िया के नहीं लागै छै और के बुढ़िया सब नहि छै देखियौ ने कते लगन छै ताहि पर काम कनिया छै हमरा पूरा गाम के बाप रे, गन्हाइ पूरा छै। दुनिया के ठंडी एकरे देह में घुसल छै कनिया। आय है ना सुनू त आय हमरा आर के नहीं नहेतियै त अहाँ जाके पूरा टोल में घिनैतियै जे मिरचाई वाली हमर पुतोह नहीं नहबै नहि, छै नहि। घिनै ना छै घर के आय ई बतबू त की कनिया की अहाँ सब जुआन जहान छी नहा लिअ कि पुतोह खेला घर तऽ दुनिया के कहला स्वर से एना सुनू करना तऽ। अखनी स्वर हमर बाल बच्चा आयत आगू खानदान बढ़त तऽ अहींके देखल देखत अहींके सिखल सिखल सिखत सिखतै। एहि ठंडी में कनिया ता तऽ हमे कोनो जियत रहब हम तऽ ता मरि जेबै आय, हमरा नहबै छै तऽ। नहा के मरू नेहा के मरू साफ सुथरा मरबै तऽ भगवानो स्थान देत आ नहि एहि गंदगी में मरबै तऽ अहाँके नाली में के फेंक ई तऽ देत हम कहिया फोड़ के धोइ देलियै गाँव चिल्लर फाड़ि गेल कनिया ये। बाप रे बाप सुनू ने नहि है तऽ हमरा कोनो तेलो आ ढेरका आगि लगा दिअ भले हम जरै लए तैयार छी आँय? लेकिन नहाउ नहि अच्छा। नहाउ नहि हमरा से मरै लए तैयार नहि सुनू ने हमरा नहबै के मंजूर छै अहाँके आगि लगबै के मंजूर नहि यऽ बुझलियै घिने के पूरा गाम दीदी राखि देलकै उ भरि बसवारी भरि गाम के भरि के डर डरेलक यऽ हमरा बुझलियै बैठे छै एते हमरा घर में नहीं देम जगह ये, तऽ हमरा हम बाहरे तऽ में कहै छी दिअ नूरी लिअ हाँ। नूरी बनबू हाँ बनबू एना कऽ हाँ एकरा चलू सब कपड़ा खोलबै हाँ आ कहै छै उ साबुन जे से नहि नहेबै ओकरा सरफ से घसबै नहि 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 सरफो से नहि भैंसी छियै हाँ हाँ भैंसिये छियै भैंसी के लगड़ लगड़ के नहबै छै ने से छियै अहाँ भैंसिये से बदतर छियै ये ये बहमपुरा वाली ये पूरा वाली किछो न ए, करतै एना सुनू तऽ ये घिवाई वाली ए, मिर्चा वाली के सौस नहि छै ए, एक दिन छोड़ एक दिन नहबै छै एक दिन ओकरा नहाय छै। खातिर ठंडी नहि छै कनिया ओकरा लहलकै तब देखै छै बे बे मरि रहल छै बाप रे। मरतै मरतै कथी बाजै लए छै से सुहागा नहाय छै एना कते सुनू। हमर देह में छै मुँहो नहि धुआ छै एना सुनू ने अच्छी। बाप दीदी ये बाथरूम में जे जाइए हगै लए से पानि छुओ नहि करैया चल छै हम नहि भिड़ल एक बेर लऽ लेबै आय, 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 सुनू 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 हम नहि भिड़ल अरे, एकर देह के कचरा नीक से साफ करै छियै आ ओकर बाद अपनो आरके चिकन से नहेबै बुझलियै कियाकि एकरा पहिले नीक से धोबू कनिया निरमा साबुन कनिया लए कऽ गर्मी धोबू एतै ने तऽ जा बाल्टीन कहबै ता बाल्टीन से ता- जेना कहबै ता तेना एहि घरमे तावा की करतै एना रोग फैलबै के छै हमरा सौंसा तऽ एहि घरमे बेमारी फैलेबै एहि घरमे हमरा आरके बेमारी शरीरमे घुसबै के छै हे कनिया जे दू चारि एर बैठाम तऽ बैठा दिअ नहि खाय ला दाम तऽ दू साँझ नहि दिअ हाँ। लेकिन नहाउ नहि हमरा नहि नहाउ सुनू अहाँके दुई साँझ ने चारि साँझ खाइ देब लेकिन पहिले नहाबू जाउ ए, ना ना दीदी एगो बात कहै छी एकरा भूखल भूखल नहि राखब नहि राखब लेकिन एकरा डेली डेली नहायब हम नहि पकड़ो ऊपर कनि आइ पकड़ू एक काम ने, करू ने, बादमे अपना हम के के दूरा नहा पर लेबै। से आबै छी तऽ नहा दे दूरा पर से नहि नहा के तब दूरा पर माय जाउ। ये ऐ एना सुनू हमरा ने जा एना सुनू की ने बोलू ने? बाप रे बाप हमर बाल बच्चा के एना सिखबै लए चाहै छियै नहीं नहीं कनिया हम तऽ अपन बाल बच्चा के हमरा अब अंगना नहीं है अंगना नहीं है अब हमरा अंगना नहि दूरे है तऽ पर ककरा के लए जेबै? दूरे पर ई जे गेल रहे ओहि टोल में काल्हि घुमै लए सब भगा देलकै भगा देलकै हमरा कहैत रहे पुलपुलाई वाली जे ये अहाँके सास के बाहर रे आबे तऽ चाहिए नहीं नहीं झिकू ये बाहर के आबे तऽ चलू चाहिए लए कऽ कनिया, कल ये। पहिले बाद में बात होतै ये हम आबै छी ऐ रुकू ऐ हम तऽ हरान हरान भए गेलहुँ पानि आनि घसि घसि कऽ नहेबैया एकर नहीं अब नहीं है ये बाप रे बाप रे बाप रे ये करिया ये करिया बाजै छै कते गन्हाइ छै बाप रे बिना मुँह धोले खाइ छै ये मुँह तऽ मुँह गाड़ो ने धोए छै हगै छै तऽ कोई बचा लिया कोइ नहि हाँ। भरू ये कनिया ये कनिया और भरू बाप रे आ ये वाला एकरा सरफ में डुबेबै, सरफ में। कनिया ये ई कनिया सबटा कपड़ा के फेकिए दियौ बड़ महकै छै कनिया माया नहीं लगैया माया माया नहि लगो माया माया लगो माया तऽ लागै छै आ गन्हाइत कला बाप रे बाप बाप रे बच दे अब मर जेबे एहि मर डिब्बा जेबे मे सरफ मर जेबे छै, मर गेलिए मर गेलिए डिब्बा मे मर सरफ छै गेलिए नूरी लाबू मर गेलिए